बौआ मनसुखा कहलियै बौ के मटर पनीर खिबै छै, हमरो तऽ किछु दे, हमहूँ ताकि खाय। आ गेलै कालकंटक, आ गेलै, आ गेलै कालकंटक। कथी कहलखिन बाबूजी? कहलहुँ कनिया, की सब खाना बनेलहुँ? लाउ हमरा दुनू प्राणी के सबेर सकाल खाना दऽ दिया, खा लै छी। कहलियन खाना आइ नहि बनबै, आइ मेला देखे जेबै हमसब। बुझ आइए, अहाँ सब मेला देखै लए जायब तऽ मेलो ठेलोमे खा लेब, आ हम बुढ़बा बुढ़िया कतऽ खायब, अहें कहियौ तऽ? बाबूजी, तऽ एगो हमही छियै, एगो हमही सुझै छियै। बड़की बेटी, बड़की पुतोह, बड़का बेटा के नहि एको बेर कहै छथिन जे खाना बना कऽ देबै लए। किनियो से घुमि फिर कऽ अयलक। छोटकी छियै, कनिका ई कथी बनेली दियौ तऽ खाय लए। हमरे कहलियै तऽ पेरे लागि मरबो नहि करै। केहन तोहर बहू छौ आँय, केहन केहन बात बाजै छौ, देखी तऽ। एकदम सही बात बाजै छ तू, तऽ पतित आदमी छ, निर्लज आदमी छ। जाके चुल्लू भर पानी में डूब के मराना। अरे हमरे सबके सोच सोच के खेबा हैं? हमरे सबके एगो बेटा और नहीं है, हमरे जन्म देलका हन। बुझा बाप रे, दुनू बुढ़वा बुढ़िया हमरा सबके सोचने में लागल है। मतलब तोरा कहे के मतलब एते बड़का पोस पाल के कह देलियो आ बहू कह देलियो त तू बहू ला कर ते रही। केकर माय बाप ने पोसे पाले है? कर माय बाप के फर्ज से केलकै बस। त माय बाप पोस पाल के जवान कर देलकै, बियाह कर देलकै, बहू ला कर अहे रहलै। माय। आ माय बाप कतऽ चल गेलै? अरे अरे जा हम तू सब बोल- चुप। तू दुनू प्राणी की बुझै छी आँय? तू दुनू प्राणी खाय ला नहीं देबी तऽ हम मरि जेबै रे आँय? जाइ छियै बड़का बेटा ओतऽ। तऽ अरे जा। तो हँ हँ, जेबे करबै। है जो की बुझै छी? बक, एगो बेटा नहीं देतै तू उठा के चला गेला कि नहीं गेला यहाँ से? बुझा। चल गे बुढ़िया, चल। ये चलू, अपना सब मटर पनीर बनबै छी, अच्छा इनका खूब नीक से खायब। के आ चैती दुर्गा पूजा जे लागल है कल ई मेहट गाँव ने है। हाँ जो आ जे भी है बस। की नाम कहलिए, बिसरि जाइ छियै या। अच्छा हाँ, जगतपुर में लागल है चैती दुर्गा पूजा के मेला। चलू ने, राम हिलोला पे आके झूला झुलायब। हाँ, चलू ना तऽ। हाँ तो चलू ने तऽ। हाँ। है, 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 है। मापुर वाली। की यौ? बाप रे बाप, जगतपुर में जे मेला लागल छै, दुनू प्राणी गेलियै, घुपचुप खेलियै, चाउमीन खेलियै, बर्गर खेलियै। आब खाय के हमरा मन नहीं करे। यौ, हमरो पेट भरल यऽ, आब मन नहीं करे है कि खाना पीना बनाओ। वैसे भी होटल में खा के अयबे केलियै। हाँ हाँ, आब चलू दुनू प्राणी सुति रहब आराम से पलंग पर बिछौना बिछा के। बुढ़वा बुढ़िया के नहीं देखै छियै। कतौ मोरक जर। हाँ हाँ। किया बुढ़वा? बुढ़बा बुढ़िया कतौ मरे जरे, लेकिन मेला ठेला में घुमि घुमि के खूब खाय पिए छै नीक नुकुत। बाप रे बाप, मरबो नहीं करे है कछ। पता नहीं कोन नक्षत्र में जन्म लेलकै हौ, मरने चाहै है, मरने चाहै है। राय। बुझा। रे, हम पहाड़ छियौ तोरा लेल? पहाड़ में देखी बोझ छ तू हमरा सबके माथा पर। रे, कथी के बोझ छियौ? एते गांव के बुढ़वा बुढ़िया सब मरे है, हैजा में जाए है, टुनकी में जाए है, हरहरी बजर खाई जाए है। लेकिन पता नहीं दुनू कोन कौआ के जी खेने है, नहीं खेने से नहीं जाए। एकरा दुनू ला मौते नहीं है। हम तो भगवान से रोज कहै छी कि बुढ़वा बुढ़िया मर जा, एनी टाइम खो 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 हमरा सबके बीमारी पटा दे। तऽ परेशान छी दुनू बुढ़वा बुढ़िया से। आइ रहो, आइ बूढ़ पुरान छी, आइ आइ तोरा घरे अगोरि दै छियौ रौ। अरे जकरा घर में कहै नहि छै एगो बूढ़ पुरान नहि, जकरा घर में एगो बच्चा नहि, ओ घर घर कहला छै। आइ तोरा माय बाप जिंदा छौ, माय बाप के सेवा करे के चाही, आ से नहि तऽ मारे पर तुलल छी। हमरा नहीं चाही माय बाप के सेवा, हम तऽ अपना बहू के करबै, मोटकी बहू के सेवा करबै। तोरा सबके कोनो जोइ नहीं जा। ओनाहितो जे है गाय बूढ़ भऽ जाइ है तऽ ओकरा कसाई हाथे बेच जा। अच्छा। बुझा। हम यानी कि बूढ़ भऽ गेलियै तऽ हमरा मारि देबही? हाँ। नहि। चल जा। जिंदगी भरि कमा खटा के यहाँ महल बना देलियौ, हाँ। तऽ आब हम कोइ नहि, आ जे हो से सब बहुए छौ नहि रह। हमरा तो किया कमा के देबा? छोटका के देलहुँ, ओकरा दह ना। कहलियौ ई सब बौ छोड़। बौ जे बुढ़बा करै है, जखनी मन खराब हमरा से के होय तखनी कहाँ होय बुढ़बा बुढ़िया के कि कनी मलिया में तेल लगा के कनी बेटा के टगरा दै छै, से नहि तब बेटा पुतोह के देख के डाह पड़ै है बुढ़बा। कहलहुँ अहाँ से हम झगड़ा करै लए नहि एलहुँ, लड़ाई करै लए नहि एलहुँ अहाँ से। कथी लए एला? कहलियौ बौआ, हम आ तोहर माय भूखले छियै भरि दिन। कम से कम अखनो तऽ दऽ दे हमरा दुनू प्राणी के खाइ खाना हम सब नहीं बनेलियै रहे, मेला गेल छलै घूमे ला उहे मेला में चाउमीन खेलियै बर्गर खेलियै घुपचुप खेलियै पेट हमरा यौ सबके भरल। हटू एने एते जे पेट में आगि लगल छन बज्जर खसल छन कटोरा लऽ लौथ आ चलि जात मेला ठेला में भीख मांगि के खा लेथिन हे भगवान केहन कसाई हमर बेटा पुतोह भऽ गेल ये केहन कसाई भऽ की हम तऽ कहै छी दुनू बूढ़ा बुढ़िया के लऽ के आ वृद्धाश्रम में छोड़ि दितियै उएह- सबसे नीक रहितै उएह ठीक रहतै हाँ। सब दिन के काय खट खट के सब बढ़िया रहतै कि बुढ़वा बुढ़िया के जाके छोड़ियौ कहले दीदी हो भैया हो कथी ला एते बकवास करे छ एगो हम बात कहै छ सुन कथी माय बाप के ना बंटवारा कऽ ल बंटवारा हाँ कथी बंटवारा जेना जमीन के बंटवारा है तेना माय बाप के बंटवारा कऽ ल अच्छा ठीक छै ठीक छै बंटवारा करबै तऽ हमरा माय के दऽ दे नहीं माय के हम बता छी रखबै एकरा हम रखबै एक रत्ती गो है कल खाना कनिके खेतै हाँ। 50 ग्राम चाउर में एकरा भऽ जेतै देखी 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 माय के हम रखबै जा जा हे खबरदार खबरदार कथी के बंटवारा तू सब कहि रहल छी कथी के बंटवारा कहि रहल छी रे माय बाप के बंटवारा होइ छै रे बंटवारा होइ छै आय। कोनो जर जमीन छै रे कोनो थारी लोटा छै रे बंटवारा कऽ लेबी जर जमीन छै से बंटवारा बे बाबू हो नी भीख दै है लगल जा जा नी भीख मांगे जा गई बुढ़िया तू हमरा साथे रह बुझलीही हम तोरा रंग बिरंग के चीज देबौ खाली हमरा बकरी चरा दी है नहीं। गाय चरा दी है गोबर ठोक दी है हम किलो ने बंटवारा करे देबो हम अपना दुनू प्राणी के कि किलो ने माय बंटवारा के नहीं करे रखू बुढ़बा के रखू माल जाल कऽ देत खेती पथारी कऽ देत आ ई बुढ़िया कनी खाए से कोनो काम धंधा नहीं करे टोकना लऽ के जाए है पानी लावे ला तो टोकना लेके ओंघरा जाए है है चूल्ही ये। लग जाए है तो आग लगा ले है देह में ऐसे अच्छा बुढ़बे ठीक रहो सही बात कहै छै सही बात हैया रे सुनू मनसुखा, ना की कहै छी कि अपना सन माइये के रख माय जे रहते ना तो गोबर करसी कऽ देते अगना घर करते बर्तन बासन मिजता एगो साड़ी में काम चले जेतै एगो साड़ी में दूगो साड़ी बन जेतै माय के रखबै ई तऽ हाँ आ खर्चो कम रहते लऽ जो एकरा है चल तू हमरा साथे रह कतौ नहीं जेबो नहीं तोरा में हम कहले जेबो चलती ना माय कोई चीज के कमी नहीं देवे हिनका हे हिनका मखाना के खीर बना के देवन चलत हमरे लंग रहतू नहीं छोड़ तू सब छोड़ अरे तू सब नहीं देबी ना खाइला तो संसार बड़काटा छै रे दुनिया बड़काटा छै कतौ भीख दुख मांगि के खा लेबै अपन परवरिश कऽ लेबै लेकिन तोरा आर लग नहीं एबो हाथ फैलाबै हे मर जबा ना तो मुंह में उग के लगेता हाँ, अरे आत्मा के शांति नहीं भेटता नहीं भेटे थी ओ नहीं तो तऽ जिंदो में तऽ आत्मा के शांति नहीं भेटैया मरि गेला के बाद देखै लए आयब जे हमर आत्मा के शांति नहीं भेटैया मर अपन कतौ जैथिन ना तो हम सब जाकर पिंडा दियो चल गे बुढ़िया, चल। गाय आय जाय चल भीखे धूख में और नहीं तो दुनू काल प्राणी कंटक छल रहब। घर में घुसल बैठल जहिया से बुझियो ई सब बीमार पता से माथा हमरा खराब कऽ के रख दे इलाज बारी करते हाँ। करते पहले चल गेलै मरते ओनिए जरते एगो बात कहू आब तऽ बुढ़बा बुढ़िया चलिए गेलै है चलू आराम से आब सुतब करब कोनो चीज करब तऽ कोई टेंशन नहीं रहत। ताली भैया ताली जोरदार ताली जोरदार ताली हेलो जब एक बार कह दिलिया तब बात समझ में तोरा नहीं हेलो। आवे है आँय? बंटवारा भ गेलै तब भ गेलै हाँ। तू बड़का भैया के इधर मैं हमरा इधर हाँ अरे मनसुखा हाँ भैया आ नहीं दोनों एके साथ रहे ला चाहे है ना हाँ। तब पारा पारी लगा ले 15 दिन तू खियाई है आ 15 दिन हम दोनों गोटा खियाई। एक बेर हम अपना घर वाली से पूछे छियै रुक जा ये भैया कल गेल की पारा पारी लगा ले 15 दिन तू खिले एक 15 दिन हम की चाहे छी अहाँ इहो बात तऽ ठीके छै 15 दिन उन्नी खा लेते 15 दिन इन्नी खा लेते अपन का कष्ट तऽ उठाबी के होते ना सुन ना मनसुखा हाँ भैया। आइए से शुरू कऽ दी हमरा घर में तो अखन खाना नहीं बनल है हम दोनों प्राणी खा के आयल छै मेले से तू ही दोनों खिया दी तऽ हमरो घर में खाना नहीं बनले हन हमहू दुनू प्राणी मेले से खा के एलिए हन। खाना नहीं बनल है तऽ कथी ला सुरखुरु कमाइ छियै अहाँ कथी ला सिसगुर कमाइ छियै हम किया सुरखुरु कमाएब तऽ हम किया कमाएब मौगी नहीं तऽ अठनी धोइ ई मर्दाबा जेता एक ठन ढले है केकरा से मुंह लगाबै छा केकरा से छोड़ बुढ़वा खाए चाहे नहीं खाए कोन टेंशन जाने जाने बुढ़वा जाने बुढ़िया जाने एकर काम चल ये अहाँ के कहै छी कोन मोटकी से जाइ छी मुंह लगावे ला देखै दुनू पानि के छट छट करै छै ई बुढ़वा बुढ़िया के बात रह गेलै कहू मांगि चांगि के खा लेते आइ हम खाना बना के नहि देबै खाना चलू नहीं, नहीं, हाँ चलू चलू। चलू मेरा ठेला में मांग के खा लेते कतौ देख लेलिए समाज भाई सब देखलिए ना एहन एहन बेटा पुतहु सब होइ छै अपना गांव समाज में जे सास ससुर के दुख देलक माय बाप के दुख देलक ठेस पहुंचेलक लेकिन एना नहीं करे के चाही अरे की सपना देखने रहे छै माइयो बाप कि बेटा हमर पढ़ लिख के नीक लोग बने शादी बियाह करी घर में पुतहु आ बुढ़ापा के सहारा रहत बूढ़ में खाना पीना बना के दे लेकिन उ सपना जखन चूर चूर भऽ जाइ छै ना तऽ बहुते क्रोध आबैत रहै छै माय बापके बहुते आत्मा हारैत रहै छै ताहि दुआरे जेहन गलती हमर बेटा पुतहु सब करै छै माय बापके बँटवारा ओना अहाँ सब कखनो नहि करब हाथ जोड़ि के कहै छी सब गोटाके ताली भैया ताली जोरदार।